चुटकुला है 10 के बाहर नहि छियै। एक लड़का रहै धथोरिया, ओकर बाप कहलकै अपन बेटासँ कि रे बेटा धथोरिया, 10 के बात सब दिन मानल करिहेँ आओर 10 से बाहर नहि रहिहेँ, एहि लिए 10 भगवान होइ छै। तऽ बेटा धथोरिया कहलकै ठीके छै बाबू, 10 के बात हमे सब दिन मानबै आओर 10 से बाहर नहि होबै। ओही साल ओकर बेटा धथोरिया मैट्रिकके परीक्षा देलकै आओर मैट्रिक परीक्षामे ओ ओहि साल बहुत टाइट एग्जाम गेलै आओर ओकर परिणाम की भेलै सुनियौ एहि चुटकुलाके माध्यमसँ। ओहि साल ओकर गाँवके लगभग 15 लड़का परीक्षा देने रहै मैट्रिकके आओर रिजल्ट निकललै। ओकर बाप बहुत खुश भेलै कि वाह हमर बेटाके रिजल्ट निकललै। पूछै छियै की भेलौ रिजल्ट? बाप कहै छै धथोरिया, बेटा कहै छै हँ बाबू रिजल्ट देख कऽ एलही, की भेलौ? ऑनलाइन रिजल्ट सब देख रहल छै इन्टरनेटपर, रिजल्ट तोहर की भेलौ? कहै छै हँ बाबू देख कऽ एलियै रिजल्ट, की भेलौ? रिजल्ट बनि गेलौ तऽ गोसाइ घरमे प्रसाद चढ़ा दही, गछने रहियै भगवानके प्रसाद चढ़ा 1 किलो। तब ओकर बेटा धथोरिया कहै छै बाबू हौ। बाप कहै छै हँ बोल बेटा की? कहै छै बाबू हौ। हँ बोल बेटा की? गंगाके बेटा लोधबा फैल कए गेलै, भोलाके बेटा गणेशबा ओहो फैल कए गेलै, छेदीके बेटा मनीषबा फैल कए गेलै, जुगलके बेटा रमेशबा ओहो फैल कए गेलै। रिजल्ट पहिले देखलकै, पहिले निकललै। तऽ बाप कहै छै रिजल्ट तोहर की भेलौ? तऽ कहै रहै छियौ हमे बसदेवके बेटा छत्तीसबा ओहो फैल कए गेलै, ब्रह्मदेवके बेटा बेंगबा ओहो फैल कए गेल छै, हरदेवके बेटा रजुआ ओहो फैल कए गेलै, सुमेशनके बेटा रमुआ ओहो फैल कए गेलै, गुनाय शर्माके बेटा नीतीशबा ओहो फैल कए गेल छै, विनोद सेठके बेटी डोलिया ओहो फैल कए गेलै, रमेश पंडितके बेटा मुन्ना ओहो फैल कए गेलै। तऽ कहै छै रिजल्ट तोहर की भेलौ? सब फैल कए गेलै, फैल कए गेलै, फैल कए गेलै। तऽ कहै रहै छौ ने बाबू, बेटा कहै छै बाबू कहने छौ हम 10 के तऽ अन्दरे छियै, 10 से बाहर नहि छियै। तोहि ने कहने रहो कि 10 के बात मानिहे, 10 के बात पर चल करिहे, हम 10 के अन्दरे छियै। रिजल्ट की भेलौ? कहने छौ 10 के अन्दरे छियै, रिजल्ट पास भेलौ ने? तऽ नहि, हम 10 के अन्दरे छियै, कहने छौ। छत्तीसबा बेंगबा रमुआ रमेशबा सब फैल कए गेलै, हमे 10 के अन्दरे छियै। बेटा कहै छै जे 10 के हाल छै ओ हमरो हाल छै, हमे 10 से बाहर नहि छियै। बाप कहै छै जोर बेटा साला जुलुम कए देलनि, तोरा यही लिए पढ़ेलियौ, तऽ 10 के अन्दर रहै छै सब दिन, एहि लिए हमरे गलती छै तोरा 10 के अन्दर रहै लए कहलियौ। तो भाइयों बहनों, तऽ धथोरियाके रिजल्ट भी फैल रहै, एहि लिए बापसँ बार बार कहै रहै रमुआ नीतीशबा रजुआ सबके रिजल्ट फैल छै, रिजल्ट ओकरो फैल रहै, एहि लिए ओ खोलि कऽ नहि कहै रहै कि रिजल्ट हमरो फैल छै। 10 के बात मानना चाही, 10 के बात पर चलना चाही कि नहीं? भाइयों बहनों, मैं आपसे कहता हूँ कि कमेंट में ज़रूर लिखिए कि 10 के बात पर चलना चाहिए या ये चुटकुला आपको कैसा लगा कि 10 पे बात चलना चाहिए। मैं चंदन भारती आपको एक से बढ़ के एक इसी तरह चुटकुला, कहानी, शायरी सुनाते रहूँगा। तब तक के लिए आपसे मांगता हूँ मैं विदा। जय हिंद, जय भारत।